एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके। ओम नमो चामुंडा बाबा प्रणाम। अरे मस्त। की कारणसँ हमरा बोलेलियै बाबा? तोहर? हँ। तोहर नाम की? हम राम खेलान। तू केना के एहिठाम एलही? अपने जे छीकलियै अहाँके छीक से हम उपस्थित भेलियै एहिठिना। ओ भाग्य कर्म हमर तेहन छै ने ताहिसँ तू अपन उत्पन्न लेली ने। जी बाबा। ए सही बात, सही बात। हमरा ऑर्डर ऑर्डर देल जाय बाबा, हम कतऽ जाइए की करियै? ए तोरा जे छै एहि दुआरे बोलायल गेल छै जे तोहँ जे छै से एहिठाम तू चेला हम तोहर गुरु। जी गुरु महाराज। तू चेला हम गुरु, तो दुनू गोड़ा के फिर खाना बना के खियावे वाली कोई चाही ना? चाही की? चाहबे करी ना। चाही। तो ए आश्रम में न हमरा कोई छै न तोरा कोई छौ। हमरा असगर खाय में तो खाना खाय में धो धो छै, लेकिन तोहाँ एली आब दुई गोड़ा भेलिए गुरु चेला, गुरु चेला, आब केना के खाना बनतै? ताहि दुआरे तू एहिठाम से जो आ नगर नगर गाम गाम में घुरि के देखी नीक नीक लड़की भाँजि कऽ आ गुरु ल तू उपस्थित कर। जी गुरु महाराज। ओम ओम ओम। बाप रे बाप, कते धुनि लगा देने छै कुबेर नाथ, पता नहि छै। एते कोन अथी झाँप नहि जाइ छै, झाँप नहि जाइ छै, कोन दानो बिहाड़ि आबल जाइ छै थाहे नहि लगै छै। एतऽ हम लड़की देखै छियै, एगो देखै छियै एक देर केना की छै। इएह अङ्गना छियै एकर, रह देखै छियै। की भेल? नहि कुछ छै ने अङ्गनामे, नहि कोइ? नहि। हम बड़ी दूरसँ आयल छी, बुझलियै? हाँ। गुरु आश्रमसँ आयल छी हम। अहाँ? हमर गुरु महाराज बड़ी अंतर्यामी, एकदम बुझियौ देवता, साक्षात देवता। गुरुए महाराज अहाँके देवता यऽ? हाँ देवता, ओकर चेला भेलहुँ हम। अच्छा। हमर गुरु महाराज के एते शक्ति छै, एते भविष्यवाणी छै, एते भाग विधाता छियै, यहाँ जे चीज मांगि लेबै ओकरासँ ओ चीज यहाँके भेट जायत, प्राप्ति भेट हमरा जायत। कमी की छै जब मांगबै गुरु? यहाँके तऽ कमी यऽ तब ने हम एलियै। हमरा कहलकै जो अपनासँ तू कहिए, सोचू तऽ यहाँके कोन चीजके कमी? कुछो के नहि कमी छै। अच्छा एकटा गप कहू? मोबाइल के कमी छै। यार भेलै ने कमी, मोबाइल चाही ने। हाँ। दुनिया नेट के दुनिया आयल छै, इंटरनेट में रहै छै आइ काल्हि आदमी, यहाँ तऽ मोबाइल चाहबे गुरु करी। महाराज दिया देता। गुरु महाराज तऽ एक दे छु मंत्र कहते, हाँ। अरे एना केला तऽ मोबाइल तऽ यहाँ जे पसंद करी। अते जानै छै? तब चलू ने हमरा गुरु महाराज के आश्रम में। ओकरा आश्रम में जेबै तबे हेतै नहि? ओकरा आश्रम में जेबै। अहाँ नहि आउ ने। से नहि होइ छै। तऽ? प्यासल जाइ छै पानि के पास में, पानि नहि आबै छै प्यासल के पास। गुरु महाराज लए जेबै, प्रणाम करबै, ओकर आशीर्वाद लेबै, ओकर बाद जे अहाँके मन मानतै से मांगबै, सफल भए जेतै। दए देतै? दए देतै। मोबाइल नहि छै। चलू ने। नहि, हम चलू ने, दोसर हम दिन जेबै। नहि, दोसर चलू दिन ने, आयब। आइए चल, हम दोसर दिना नहि ने आयब। जय गुरुदेव, जय गुरु महाराज। देखै छियै गुजराते के माला जखन लगै छै। नहि, बैजंत्री माला छै। हँ? गुरु महाराज हम के कहलियै माला। गुजरात के माला इएह छै शायद। चलू ने, देखै छियै ने माला, विश्वास नहि है? चलू ने, अहाँके मन चाहत चीज भेटतै ओहिठाम। चलू यौ। लेकर नहीं आया है। ओम हरि ओम नमः, हरि ओम नमः। अभी तक लेकर के नहीं आया। बच्चा लोग पठेना तो चे बड़ी भांस। आबे ले तऽ एबे के तऽ कोनो ने कोनो चुनि कऽ लाबबे करतै, कोनो ने कोनो चुनि कऽ लाबबे करतै। प्रणाम गुरु महाराज, प्रणाम। खुश रह, खुश रह, खुश रह। प्रणाम गुरु महाराज। खुश रह। बैठ बच्चा, बैठ बैठ। बैठू ने, उठना बैठू ने। बाबा हमर बड़ी अंतर्यामी। हाँ। तीनू लोक में हम एकर जा सब जाय कुछ का बाजि रहल छियै, तू मोबाइल एकरा चाही ने? हाँ की अंतर्यामी बाबा, अंतर्यामी स्वामी। बड़का धामी। हाँ, बड़का धामी अंतर्यामी। अंतर्यामी बड़का धामी। ठीक से प्रगट भेल छी हमे। केना गो सुनि गेलै? ए बच्चा, तोरा मोबाइल चाही? हाँ गुरुजी, हमरा मोबाइल चाही। मोबाइल भेटतो तोरा जखनी। कएटा मोबाइल चाही, कोन कंपनी के चाही, कतेटा मोबाइल चाही? नेट चलबै वाला चाही कि फेसबुक चलबै वाला चाही कि यूट्यूब देखै वाला चाही कि मैथिली शान मैथिली कॉमेडी देखै वाला चाही? कोन चाही तोरा? मोबाइल चाही। मोबाइल चाही? हाँ, नेट चलावे वाला। बच्चा, मोबाइल चाही? हाँ बाबा, हमरा मोबाइल चाही। बच्चा। नहीं जी बाबा, देखियौ ने बाबा हमरा मोबाइल देलकै। राम खेलन बच्चा दिल के बहुत सच्चा। अरे बाबा। तो हूँ बच्ची। हाँ। बहुत कच्ची, मोबाइल चाही? हाँ। अरे यो मोबाइल, यस। की बच्चा? कहलू ना, कहलू ना, हमर बाबा अंतर्यामी छै। अंतर्यामी बड़का धामी, राम खेलन बच्चा दिल का बहुत सच्चा, तू है बच्ची बहुत कच्ची। पकड़ो। जाइ छी बाबा, जाइ छी ल। कत बच्चा, सुन, और कोनो चीज चाही? चारिटा मोबाइल चाही? नहीं बाबा, हमरा एकटा मोबाइल बस काफी। लेकिन बच्चा, हमरा सबके आश्रम में खाना बनबै ले बड़ा दिक्कत। तू खाली खाना टा बना दह, तोरा जते चीज चाही हमर राम खेलन चलवा सब कुछ पूरा कर देतौ। ठीके कहिया, हमरा सबके दू आदमी खाली छियै, खाना बनबै बनबै वाला वाला नहि। मात्र। खाना के चक्कर में मोबाइल देलियै इधर के। नहि गुरुजी। बाबा अंतर्यामी छै, और स्वामी की की छै। चाही? जे जे चाही सब कुछ भरपूर। दुनिया के जे चीज के मन में जिज्ञासा छै से बाबा डोजर पूरा। चाही, डोजर। फुल डोजर डोजर भी चलि हाजिर। जेतै, फुल फुल डोजर। डोजर भी चाही, रोड रोलर भी चाही, धमसूर भी चाही? तमसुर नहीं चाही। सारा चीज भेटतो बच्चा, तू बच्चा हमर। या हम अपन आश्रम घर देखा दै छी। जाओ। खाना बना। ना, हमरा बहुत खाना नहीं हेतै बनायल। सिखा देब ने, हम सिखा देब ने। राम खेलन बच्चा, तऽ जाओ। हमरा घर में फिर के रहते ना, हम यहाँ जाइ छी पर अपन घर घर। खाना बना के तू चलि जइह, फेर तू खाना बना खाना के- बना जे के चीज यहाँ चाही। चलि जेबै, फेर हम फिर टाइम जे पर ला- चाहबै से भेट हाँ। ना। एकदम। हाँ। यस, चलो। जाओ जाओ, खाना बनाओ। नमस्कार, हम राम खेलन। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।